जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। 2.5-3 दशक पहले के अगर बात करी तो दरभंगा शहर में एक दिस गुलमोहर और अमलतास जे छै से अहिना अपने सबके जे केओ गोटा दरभंगा के ओहि समय से जानि रहल छियै तिनका सबके ई दृश्य जे छै से बहुत आम लगैत हैत। और एखुनका परिप्रेक्ष्यमे अगर बात करी तऽ एतेक सुन्दर अप्रैलके मास प्रायः खत्म भऽ रहल छै और मईके आब शुभारम्भ होइवला छै, मुदा अमलतास और ई जे गुलमोहर छै, हालाँकि अमलतास तऽ बहुत कम देखना जा रहल छै, मुदा गुलमोहर एतेक सुन्दर अपन जे पंखुड़ी फूल छै तकरा पुष्पित पल्लवित कऽ रहल अछि। आओर हमरा सब 27 जनवरीके एहि जगहपर आयल रही आओर एहिठाम 7 डम्पर माटि खसल रहै, अर्थात अपने सब जानि गेल हेबै जे हमरा सब दरभंगा एम्सके जे प्रस्तावित जगह छै ओहि जगहके मिट्टी भराइके जे कार्यक्रम छै या मिट्टी भराइके जे कार्य चलि रहल छै तकरा अपने लोकनिक सोझाँ देखेबाक लेल आबि रहल छी या अयलहुँ हेँ। आओर देख सकै छियै पाछाँ लगातार जे सी बी काज कऽ रहल छै आओर डम्परसँ माटि एहिपर भरल जा रहल छै। ओकरा बगलमे एहिठाम कंटेनर छै, ओहि कंटेनरसँ पानि दऽ कऽ ताकि गर्दा बहुत बेसी नहि उड़ै। तऽ एहि तरहेँ दरभंगा एम्स जे छै से एकर मिट्टी भराइके काज आब अपना लेवलपर आबि रहल छै, लेवलसँ ऊपर कहि सकै छी। जे जे मेन रोड छै, अर्थात जे ई कर्पूरी चौक छै, ओहि ठमका जे रोड छै, ओहि चौराहाके जे रोड छै, ताहिसँ बेसी ऊँचाइ प्रायः जे छै से आब एहि जे एम्सके जे साइट छै तकर भऽ गेल छै। जाहि टाइममे 27 तारीखके हमसभ रिपोर्टिंग केने रही, 7 डम्पर एहिठाम माटि पड़ल रहै, बहुत गोटा सोशल मीडियापर आलोचना करै छलथि हेँ। तकरा बाद हम एहि बातके जे बिहार सरकारके मंत्री छथि जल संसाधन और सूचना एवं जनसंपर्क मंत्री संजय झा लग सेहो रखने रहियनि। ओहो कहलथि जे कोनो नमहर प्रोजेक्ट जखन अबैत छै तऽ तखन ओकरा बनेबामे जे छै या बनबामे किछु समय लगैत छै। और जहाँ तक दरभंगा एम्सके बात छै तऽ दरभंगा एम्सके घोषणा जरूर 2015मे कयल गेल रहै, मुदा ई मूर्त रूप कहिया लेलकै और कारण एकरा बनबामे जाहि जाहि तरहक अड़चन अबैत रहलै, लगातार जे छै से लोकसभ बहुत रास प्रश्न एहिठामसँ जे छै से करैत रहला। आओर खास कऽ दरभंगा एम्सके अगर बात करी, पछिलो वीडियोमे कहने रही या बेर बेर ई चीज जे छै से कहैत एलहुँ हेँ जे सत्ताधारी दलके नेता सब चाहै छलथि हेँ जे केओ गोटा भागलपुर लऽ कऽ चलि जाइ, केओ गोटा मुजफ्फरपुर लऽ कऽ जाइ, केओ गोटा पूर्णिया लऽ कऽ जाइ, सहरसा अलगे तरहक आन्दोलन करै छलै। मुदा ओहि सबके बीचमे, ओहि तमाम तरहक झंझावातक बीचमे एम्स जे छै से एहिठाम आब जमीन पर उतरि रहल छै। डिले जरूर भेलैए। आओर इएह बात जे स्थानीय सांसद छथि गोपाल जी ठाकुर, डॉक्टर गोपाल जी ठाकुर, हुनकोसँ एहि विषय पर हमरा सब लगातार बातचीत करैत रहलहुँ हँ आओर हुनको ई कथन छलनि हेँ जे जखन कोनो नमहर काज होइत छै तऽ ओहिमे अगर स्थिति सामान्यो छै तऽ तैयो ओहिठाम किछु ने किछु दिक्कत, किछु ने किछु परेशानी, नानान तरहक परेशानी अबैत छै। मुदा जे जगह लगातार परेशानीसँ भरल होय, कारण एहि जगहपर जल जमाव एकटा बड़ पैघ समस्या छै, करोड़ो टाकाके एहिठाम माटि भराइ हेतै, तऽ एहन एहन तरहक जे चीज छै से लगातार एहि जे प्रस्तावित एम्स छलैए तकरा पाछाँ करैत गेलै। मुदा देर आओर दुरुस्तवला जे बात छै, जे देर एलहुँ दुरुस्त एलहुँ, ताहि तरहक चीज एहिठाम देखना जा रहल अइ। ओ 7 डम्पर नहि, आब एहिठाम 7000 डम्परसँ बेसी माटि पड़ि गेल हेतै। आओर देख सकै छी जे एकटा विशाल क्षेत्र जे छै, ई मैदान छलै, एहि मैदानमे पानि रहै छलै। एहिठाम दर्जनोके संख्यामे पछिला बेर हमरा सब देखेने रही जे एम्बुलेंस पानिमे सड़ि रहल छलै। तऽ एहि तमाम तरहक चीजसँ जे छै से आब एहिठाम जमीनपर चीज देखा जा रहल छै। केन्द्रीय कैबिनेट 1264 करोड़के राशि जे छै से आवंटित कऽ देने छै। 750 बेडके ई विश्व ख्याति प्राप्त जे छै से एम्स जे छै भारतके जे जगह जगह छै, जकरा बहुत प्रतिष्ठासँ मेडिकल क्षेत्रमे ओहि नामके लेल जाइत छै, तऽ तेहने तरहक हॉस्पिटलके हमरा सब जे छै से एहिठाम उतरैत देख सकै छियै। ई पहिल चरणके काज लगातार जोर शोरसँ चलि रहल छै। आओर ई कतहु ने कतहु जे सब एकटा माहौल उड़ाबै छलखिन हेँ जे ठीक छै, आलोचना हेबाक चाही, अगर काज नहि होइ छै तऽ ओकर आलोचना हेबाक चाही, नीकसँ आलोचना हेबाक चाही, लेकिन जखन काज नहि होइ छै तखन आलोचना हेबाक चाही। हालाँकि 7 ड्रमपर माटि खसि कऽ फेर एहिठाम चीज बन्द भऽ गेलै। एहन एहन तरहक चीज सोशल मीडियापर बहुत रास लोकसभ केने छलाह हेँ शेयर। खैर, ई हुनका हुनका लोकनिक जे छै से अपन बात छनि, मुदा जे हकीकत छै ओ ई छै। आओर जे अपने सब देख रहल छियै जे एकटा लम्बा चौड़ा एरिया अपने सबके देखाइत हैत जे माटिसँ पूरा पाटल गेल छै, ओहिपर J C B. Ramshila health care hospital अत्याधुनिक सुविधा सँ सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। जाहिपर जे सी बी लगातार जे छै से माटिके लेवलिंग करबाक काज कऽ रहल छै। ओम्हर पानिवला जे टैंकर छै, ओहि टैंकरसँ ओहि पानिके पटा रहल छै। तऽ लगातार जे छै से एहिपर रोलर चला कऽ एकरा बैसेबाक काज सेहो अपन पूर्ण तैयारीमे छै। तऽ कुल मिला कऽ ई कहि सकै छी जे दरभंगा एम्सके जे स्वप्न हमरा सब देखने छलहुँ हेँ, ओ कतहु ने कतहु जमीनपर जे छै से आब प्रस्फुटित होइत या अङ्कुरित होइत जे छै से हमरा सबके देखना जा रहल अछि। आओर 1264 करोड़ आओर 750 बेडक जे ई एम्स छै, जाहिमे अत्याधुनिक सुविधासँ लैस, जाहिमे बहुत तरहक डिपार्टमेंट छै, न्यूरोसँ लऽ कऽ, ट्रॉमासँ लऽ कऽ, हार्टसँ लऽ कऽ, कैंसरसँ लऽ कऽ, बहुत रास जे जे एम्सके अपन ख्याति रहलै, जे ओकर जे लब्ध प्रतिष्ठित जे ओकर नाम रहलै, ओहि नामके अनुरूप हमरा सब सेहो एहिठामसँ देख सकै छी। आओर कुल मिला कऽ जे आसपासके जे जिला छै, नहि सिर्फ आसपासके जिला, हमरा तऽ लगैत अछि जे सम्पूर्ण मिथिला क्षेत्र खास कऽ आओर जे तराइवला भाग जकरा नेपालीय मिथिला कहैत छियै, तकरा लेल एकटा बहुत बड़का वरदान एहिठामसँ जे छै से भेट रहलैक अछि। मेडिकल जे क्षेत्र छै आसपासके, चाहे ओहिमे प्राइवेट मेडिकल कॉलेज होइ या गवर्नमेंट मेडिकल कॉलेज होइ या प्राइवेट अस्पताल होइ, एकरो सबके लेल एकटा नया बाजार एहिठामसँ हमरा सब खोजैत देख सकै छियै। कारण एहि दुआरे जे सिर्फ मधुबनी दरभंगाके अगर हम बात करी तऽ 1 करोड़के जनसंख्या भऽ जाइत छै कमोबेश। ओहिके बाद हमरा सभक समस्तीपुर अइ, मुजफ्फरपुर अइ, एम्हर चलि जाउ सीतामढ़ी, शिवहर, एहिके बाद एम्हर सहरसा, सुपौल, पूर्णिया, मधेपुरा, अररिया, कटिहार, किशनगंज, एम्हर जँ नेपालके अगर हमरा सब बात करै छी तऽ सिरहा, सप्तरी, महोत्तरी, सुनसरी, ई तमाम तरहक जे छै से, मोरंग जकरा वीरगंज कहै छियै, ई तमाम तरहक जे छै से जगह एहिमे आबि जाइ छै। धनुषा लऽ लिअ, जनकपुरवला जे क्षेत्र छै। दरभंगा एयरपोर्ट भऽ गेने जे एकर कनेक्टिविटी छै से आओर सुगम भऽ सकै छै। आपात स्थितिमे बाहरसँ डॉक्टरके लायल जा सकैए, किनको एयरलिफ्ट कऽ कऽ एहिठामसँ जे छै से मेडिकल एम्बुलेंससँ आनल आओर लऽ जायल जा सकैए। तऽ एहि तमाम तरहक चीज जे छै से हमरा सब एहिठाम होइत देख सकैत छियै। आओर ई कतहु ने कतहु एकटा बेहतरीन, एकटा बहुत की कहि सकै छी, दूर तक जे संवाद दैवला या दूर तक जे छै से प्रगति या फेर हेल्थ क्षेत्रमे एकटा क्रान्तिके ई एखन नींव, ई एकर बुनियाद जे छै से एहिठामसँ देल जा रहल छै। आओर लगभग ई 200 एकड़के जे जगह छै, ओ ओहि जगहके एखन माटि भरेनाइ लगातार एहिपर चलि रहल छै। बहुत रास जगह एहिठामसँ बहुत रास घर या फेर ईसब टेम्पररी चीज सब जे छै, एकरा सबके एहिठामसँ पुनर्वासित सेहो कयल जेतै। तऽ कुल मिलाकऽ ई एम्सके साइटपर छी आओर लगभग 3 महीनाके बाद 27 जनवरीके हमसब एहिपर एकटा न्यूज अपलोड केने रही। 28 फरवरी या फेर कही जे 27 फरवरी, 27 मार्च, 27 अप्रील, 3 महीनाके बाद, लगभग 3 महीना 2-3 दिनके बाद हमरा सब एहि जगहपर छी आओर एहिठुनका जे वस्तु स्थिति छै ताहिसँ अपने लोकनिके परिचित करबा रहल छी। तऽ उम्मीद करै छी जे 3 महीना पहिले अहाँ सभक मोनमे जे झंझावात रहल हैत या जे प्रश्न चलि रहल हैत माटि भराइके लऽ कऽ, तकर कमसँ कम जे छै से आइ जमीनपर एकटा चित्रित ओकर एकटा सुन्दर सन जे छै से ठोस एकर बेस, एकर जमीन अपने सब तैयार होइत देख सकैत छियै। आओर एम्ससँ सम्बन्धित या फेर अन्य अन्य खबरिसँ सम्बन्धित जे कोनो खबरि छै, तकरा सबके देखबाक लेल हमरा सब संग बनल रहू। मिथिला मिरर चैनलके जँ यूट्यूबपर सब्सक्राइब नहि केने छी तऽ ओकरा सब्सक्राइब कऽ देबै। जँ वीडियो फेसबुकपर देखै छी तऽ लाइक शेयर केनाइ जे छै से नहि बिसरी, कारण अपन भाषाके मीडिया सशक्त हेतै ताहिके बादे जे छै से कोनो क्षेत्र, खास कऽ मैथिलीके कोनो क्षेत्र हमसब मजबूत होइत देख सकैत छियै। ताहि दुआरे ई हमरा सभक नैतिक कर्तव्य बनैत अछि जे मैथिली मीडियामे जे केओ गोटा जाहि माध्यमे काज कऽ रहल छथि, हुनका हमरा सब अपन समर्थन दियनि आर्थिक शारीरिक नहि दऽ सकियनि तऽ कमसँ कम जे मानसिक छै, जे नैतिक समर्थन छै, से जरूर दियै। चलै छी हमरा सब कोनो दोसर प्लॉटपर आओर ओहिठुनका जे स्थिति परिस्थिति छै ताहिसँ अपने लोकनिके अवगत कराबैत छी। ताधरि सहयोगी राजीव चौधरीके सङ्ग अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब आओर इएह कहैत जे अपन भाषाके जे मीडिया छै तकरा समृद्ध करी आओर स्वयं जे छै से हमरा सब समृद्ध बनी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा से लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर, जाहिठाम ICU, CCU, NICU, emergency operation theatre, ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि। अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि।